लकड़ी के काठी, काठी का घोड़ा, लकड़ी के काठी, काठी के घोड़ा। हैया फेर तू आगे जाइ छ। ले ला, छोड़ छोड़। देख, हम पहिले देखलिए। छोड़ली। तू छोड़ ले। तू देखली तैसे कि हम हेड छियै ने तू तोहरे। तू छोड़ली कि नहीं? छोड़। देख, तू ई बहुत गलती कर रहल छी। गलती नहि कर छी, छोड़। हम पहिले देखलिए, हम लेबै ना। देखली तैसे कि हम तोर हेड भेलियो, तू हम हम नहीं हेड तेड मानै छियो। छोड़ ना रे। हम छोड़ ला कहलियो। देख तू ना, ई हमर है कन, हमरा दे, हमर दे ले। छोड़, प्लास्टिक है कने कर 50 रुपया देतै कर हमर, लेकिन तू लऽ लेली। हे भगवान, देखे चाक न तू जे हमरा साथे एना करे तकरा दलिद्र बना दिया, दलिद्र। हाँ, हम दलिद्र बन जबा, तू लाखपति करोड़पति बन जइहे, तू मुख्यमंत्री बन जइहे, नीतीश कुमार के कुर्सी पर से हटा दिया, तू ओतऽ सिंहासन पर जाके बैठ जइहे। बैसबै नहि, बैसबै हाँ, नहि। बैस जइहे। देखै छी कि नहि, मोदी चाय बेचैत बेचैत प्रधानमंत्री बनि गेलै। हाँ हाँ, तऽ अगला बेर तू ही बन जइहे प्रधानमंत्री। तू कबाड़ी बेचैत बेचैत प्रधानमंत्री बनि जइहे अगला बेर। एहि बेर बनबे तोरे करबै। नंबर बनबे करबै। बेचै है तू देखैत रही। कबाड़ी आ करोड़पति के सपना देखै है, लाखपति के सपना। बौआ। नहि, हम चोरी नहि ककरो केलहुँ, हम चोरी नहि केलहुँ। हमरा नहि लऽ जाउ पुलिस ने, हम चोरी नहि केलहुँ। हम पुलिस लग नहीं ले जाब अहाँके। सुनू। नहि। सुनू ना, हमहूँ आदमी छी, हमरा से नहीं डरा। हम कबाड़ी बेचै बेचै छी। हमरा पता है कि अहाँ गरीब छी, बहुत गरीब छी। सुनो। अहाँ छोड़ू हमरा, हाथ छोड़ू। बौआ, नहीं डराउ हमरा से, हमहूँ आदमी छी। हम अहाँके कतहु नहीं लऽ जायब, हम अहाँके सहायता करे लए एलियै। सुनू ना, किया कानि रहल छियै? हमरा 3 दिनसँ भूखले छी, नहि कुछ केलहुँ। 3 दिन से भूखल छियै? अच्छा, नहीं कानू, हम अहाँके खाना खुआब, ठीक ना? नहि। इधर सुनू, नहीं अहाँ कानू। मारब हमरा। नहीं नहीं, हम नहीं मारब। नहीं। हम अहाँके सहायता कर लेली। सुनू ना, हम अहाँके दीदी जाका छी ना। नहीं कानू, नहीं घबरा, अहाँके लेल हम हमरा कोई नहीं है, दीदी सब कोई नहीं है। हम छी ना। नहि। अली, 3 दिन से अहाँ भूखल छियै ना, खाना तऽ नहि खेलियै। अली, खा कऽ देखियौ तऽ कते नीक लागै छै। घर कतऽ यऽ अहाँके? खाउ। घर कतऽ यऽ? हमरा घर नहीं है, हम कतौ बिछा के रास्ता कात में सुति रहै छी। हम रोड कात में बिछा के बोरा सुति रहै छी। हमरा कोई घर नहीं है। आ माय बाबू, माय बाबू कतऽ यऽ? नहीं पता। माय अहाँ बाबू अकेले नहीं है। छियै? हाँ। अच्छा ठीक, कोई बात जल्दी चलू ना, बिस्कुट दऽ दियौ ना, लेट भऽ रहलै हँ। रुकू ना, कोई गरीब के अगर हम मदद कऽ देबै, बुझलियै, तऽ अहाँके भगवान मदद करत। खाउ। कपड़ा लत्ता केना छै पहिनले? पढ़ाइ लिखाइ तऽ नहिए करैत होबै? नहि। अगर हम अहाँके पढ़ाबै चाहब तऽ पढ़बै ने? ई कबाड़ीके काम छोड़ि देबै ने? हमरा पढ़ैमे बड़ मोन लागैए। मन लागैए? तब अहाँके पढ़ायब लिखायब आ ई कबाड़ बिछनाइ छोड़ि दियौ। पाइ नहि यऽ। हम हम पाइ देब अहाँके पाइ। अरे, 2000 रुपया जे तू रखने छली, की कलही हैं? हम मैडम से बिस्कुट ठेक के खाइ छी। देखलियै, देखलियै, अहाँके कहै छलहुँ ने हम आँय रे, ई सब अहिना भेष बना के बैठल रहैए। देखियौ, 2000 रुपैआ एकरा पासमे। नहि मैडम, नहि, अहाँके हम पैर पकड़ै छी, ई झूठ बाजि रहल है। झूठ हम बाजै बाजि छी? रहल है। मैडम, एकरा पर अहाँ भरोसा नहीं करब, बुझलियै? ए मिस्टर, चल यहाँ से निकल। मैं तुमको बुलाने नहीं ना गई, निकलो मैडम, यहाँ से। ई हमरा ग्रुप के हेड है कन, हेड। आ जते कमजोर लड़का रहे तकरा थोपरा के सबटा कबाड़ी छीन ले कन आ भगा दे ओकरा। यही करते हो? नहीं मैडम, ई झूठ बोले है कर, एकरा पर विश्वास नहीं करू। अरे हम सबसे गरीब छियै एकर मैडम, ई तऽ अमीर है कर। तुम्हारी बातों से लग रहा है कि तुम कितने बदमाश हो। चलो यहाँ से निकलो, जल्दी भागो यहाँ से। तोरा तो हम बाद में देख लेबो। तू अभी ना मैडम तर बच गेला के बात अकेले में मिलता। मैं बोली ना तुमको जाने के लिए। ई हमरा? हाँ, जे अहाँ के मन करे खाए के से खरीद के खाए, ठीक ना? ई हमरा मैडम? हाँ, अहाँ के देली। और सुनो, चलो आ यहाँ के सबसे अच्छा मॉल में ले जाकर खूब बढ़िया कपड़ा खरीदै छी। और ओकरा से हट कर रहो, उ बदमाश छल ना अहाँ के मारैया झगड़ा करैया, ओकरा से हट बहुते कर। मारे है हमरा तो। आय के बाद अहाँ के कवारा पीछे नहीं पड़ते, अहाँ के कपड़ा दिया दै छै आ कोई अच्छा स्कूल में जाकर नाम लिखा दै छै। हम अहाँ से मिलल करब, ठीक ना? चल ठीक है। चलो चलो, हमरा गाड़ी में बैठो। गाड़ी में? हाँ। चलिए बैसो ऑफिस। हे ऊपर वाला, तेरा भी खेल निराला है। आज मैंने अपनी आंखों से देखा, इस कबाड़ी वाला का किस्मत बदलने वाला है। मैंने क्या गुनाह किया? हाँ, मैंने क्या गुनाह किया जो मैं यहीं पे हूँ और उसका किस्मत आपने बदल डाला। क्या खेल निराला है ऊपर वाला। हम तो दुकान खोलने छियै। ले बौआ, एगो चॉकलेट दियो त। चॉकलेट लेबही? 2 रुपया के। अले लाल चाचा की? हमरा दूगो कुरकुरे दियो ना। कुरकुरे ई वाला? हाँ, एगो मखान एगो कुरकुरे दो। या दै छी अहाँके, ई लिअ एगो। आ 2 रुपया के टॉफी दो। चॉकलेटो लेबै? आ लिअ, आ लिअ, जाओ काल्हि आयब बौआ। हाँ ठीक छै, रोज आयब। 1500, 1500 रुपया, बाप रे, 1500 रुपया। हेलो, समिति से बाजि रहल छी, अरुण सेठ यौ। यौ सरकार, हमर गोदाम खाली भऽ गेल यौ, किया ने सामान अहाँ भेजलियै यौ? एक ट्रक जल्दी भेजू ना, तब तक एके ट्रक भेजू अखन, बादमे अहाँ 3-4 ट्रक भेजैत रहब। हाँ हाँ यौ, 50 बोरी आलू आ 50 बोरी प्याज आ 50 बोरी अहाँके चीनी। हाँ हाँ हाँ, अहाँ भेजू जल्दी, 50-50 बोरी सबटा कऽ दियौ ना, कियाकि कस्टमर सब जुटे है ना, तो सामान तो रहते तभिए ना हम ओकरो देबै। हाँ हाँ हाँ, तब तक ताले एक के ट्रक भेजू, बाद में हम फेर लऽ लेबै। ठीक छै, ठीक छै, राखै छी, राखै छी। पैर खाली कर बोले कि नहीं? नहीं, कोनो पैर पकड़ना से नहीं हेतौ। कुछ दिन और रुक जाओ। 1000 रुपया लेने रहे। अरे बर्दाश्त 2000 केना भऽ गेलै? 3000। 1000 के तोरा सुइत पर सुइत 3000 भऽ गेलौ, लेकिन तू पाइ दऽ दे एखन, नहीं तऽ घर खाली कर। चल गाड़ी खाली कर, खाली कर, अहूँ खाली करू घर, ई घर हमर भेल, बुझलियै कि नहीं? मालिक, हम अहाँके दऽ अरे देब। कहि रहल छी घर खाली करू, चल। नया नया के पैसा यहाँ के हम दऽ देब सरकार। नया नया पैसा कहिया कुछ दिन देब? के मोहलत दिया। कोनो मोहलत नहीं भेटत, पहिले पाइ दऽ दिअ आ नहीं तऽ घर खाली करू। खबरदार, घर कथी खाली करते यौ? घर खाली किया ने करते? 1000 रुपया हमरा से लेलक, ओहि 1000 के 3 साल भऽ गेलै, एखन तक देल पार नहीं लगलै। 1000 के 3000 रुपया भऽ गेलै, तऽ घर खाली नहीं करबियै तऽ की करबियै यौ? घर खाली नहीं करत। किया ने घर अहाँ खाली तऽ पैसे से जरूरी है ना? हाँ, पैसा से जरूरी है। अहाँ के छियै? अहाँ देनहार छियै की? हाँ यौ, हम देब। हम हाँ देनहार। पैसा दियो, पैसा मुंह पर मारू। मुंह पर पैसा लिअ। अहाँ कथी लए पैसा सरकार दऽ रहल छियै? अहाँ पैसा लिअ। लिअ, 3000। यहाँ से 3000 अहाँके के लागत जे अहाँ दऽ रहल छियै यौ? कोई लगतै, अहाँ जाओ। निकलो यहाँ भऽ से। गेल ना? हम तऽ जाइते छी, बुझलियै कि नहि? अहाँके पाइ मिल गेल ना? हमर पाइ मिल गेल। चलू निकलू। हाँ, हम निकलै छी। जाओ। साहेब, हम अहाँके पहचानलहुँ नहि, अहाँ के छी? साहेब हम ने, साहेब तऽ ई भेलखिन आ मैडम अहाँ छलू। अहाँके पता है, जब हम कबाड़ी बिछै छलू तब अहाँ दुनू कार से जा रहल छलू कतौ और, आ जब हमरा देखलू एहन हालतमे तब अहाँ दुनू उतरि के एलू आ बिस्कुट खिलेलू, आ उएह अहाँ 1500 रुपया देने छलियै, आ ई कपड़ा लत्ता अहाँ कारमे लऽ जाके खरीदा देलू हमरा। हमरा उएह हम आदमी छी। समझ में नहीं आ रहा ई आशीर्वाद तऽ अहाँ दुनू के छलै से हम आइ 1500 के 15 करोड़ के मालिक बनि गेलहुँ आइ। सब तो ऊपर वाला के देन है। अरे भगवान के देखलिए महिमा, आइ कहाँ से कहाँ छथिन और अपना सब कहाँ से कहाँ आ गेली। तय कहै छै साहेब, एक दिन में अहाँ एते गरीब छलै जे आइ साहेब बनि गेलियै, आ हम सब कहाँ से कहाँ चलि एलियै। सब ऊपर वाला के हाथ में। हम तऽ अहाँके भूखल छली ताहि दुआरे हम अहाँके बिस्कुट देलहुँ। हमर कोइ आशीर्वाद आ कृपा नहि, सब तऽ भगवान के देलियै। आ मैडम हमरा पहचानलियै? नहि। हमरा अहाँके? पहचानलियै? नहि। हम जे एकर गुरु छलियै कचरा विभाग के। ओ, ओ जे दुनू में जे झगड़ा जे भऽ गेल रहे। ई हमरा देख देख के बहुत जलै छलै। हाँ। हम आ मारै एकर छलै। एकर कबाड़ा विभाग के हम छलै हेड। हाँ। आई छलै हमरा से अथी में, ताहि दुआरे जहिया से अहाँ 1500 रुपया जे देलियै, हाँ। 1500 से आइ 15 करोड़ के मालिक भऽ गेलै। बहुत खुशी लागल लेकिन ई बात। बुझलियै, 15 करोड़ के मालिक भऽ गेलै। तऽ हम एकरा साथे रहै छलियै तऽ एकरा देखल नहि गेलै। कहलकै दोस्त भाय तू देखियौ। हमरे साथे रहि जो, हमरा ई हालत में तोरा नहि नीक लागि रहल है। हाँ। एहने हेबाके चाही। देखियो भगवान के एक लीला, दूसरे के मदद करे छै तहने आदमी आगा बढ़े छै। कहाँ पर से उठले आ कहाँ पर आकर बेचारा बैसल है। सब प्रभु के हैं? लीला है। हमरा बारे में तऽ अहाँ सब जानि गेली, लेकिन अहाँ सब एते बड़का आदमी छलियै, अखन एहन वेशभूषा में छियै, ई केना भेलै? यह तो भगवान के लीला है, बुझलियै कि नहीं रे। ई ककरो पास नहीं रहै छै, ई घूमैत फिरैत रहै छै। काल्हि अहाँ के पास और परसू ओकरा पास, मतलब तरसू नहीं ओकरा पास। समझलियै, ऊपर वाला के तेहन महिमा छै कि कखनो लाखपति खाकपति बनि जाइ छै आ कखनो खाकपति लाखपति बनि जाइ छै। सब ऊपर वाला के महिमा छै। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडी के शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब, आ हाँ एतबे नहि, बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।